लोग सबसे पूछियौ कि ओ मांस कैला खाइ छै, दारू कैला पियै छै, गलत काम कैला करै छै, तऽ ओ जवाब देत, अरे सब कर रहल, एगो हम थोड़ी कर रहल छी, दुनिया में बहुत लोग ही करे वाला। तऽ ओ लॉजिक ऐसन गलत गलत लॉजिक देत, मतलब इस संसार में खाली गलत करे वाला आदमी सब है, अच्छा करे वाला आदमी सब तऽ है नहीं। ओहिके लेल ओ खाली गलत फॉलो करे। ए बाबा, अच्छा काम भी तऽ है, सही काम है, ओकरा फॉलो करू। नहीं, अगर नकल करे के है तऽ भक्त के नकल करू, भगवान के नकल करू। ऐसन गलत गलत आदमी के नकल करै छी कि अहाँ मरबै तऽ अहाँके साथमे थोड़ी मरत। ओ मरतै तऽ अहूँ मरबै, ओ नरक जतै तऽ अहूँ नरक जेबै। भगवान की कहै छथुन भगवत गीता में? सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज। सब धर्म के त्याग के, सब धर्म के परित्याग करके हमरा शरण में आवेला। तऽ भगवान की कहै छथुन ओ पालन करू, नहि दोसर के कोन माने मतलब है। अगर दोसर अगर नहीं पालन कर रहलै तऽ अहाँ और बरू सिखाउ ओकरा कि हाँ, ई गलत है। नकल करे के प्रयास नहीं करू, न तऽ दुख भोगब आ जन्मो जन्म एहि संसार में भ्रमण करैत रहब। हरे कृष्ण।